घरवाला तऽ विदेशसँ चलि एली, लेकिन पहिने घरे तऽ नहि जेबै, पहिने जाइ छी ओकरेसँ भेँट घाट कऽ लिअ। ओकरा टोलके आदमी थोड़ी ही जानतै आइ जे के है नहि है, सामान देबै आ तुरन्ते निकलि जेबै। मम्मी गए, कते देर लगतौ खाना बनाने? रुक न बेटा, या भऽ गेलै, आब कनिके बाकी है। जल्दी बनो। ए हेलो। गई दैया, कथी हम देखै छियै? एतबे दूरा ला कथी गाड़ी पकड़ू, पैदले चलि एलियै। आयो, एक चोटी फोन तऽ कऽ दी के चाही ने। रे बेटा, अखन रोड में बड़ गाड़ी घोड़ा चलै, तऽ हम कहलियै केना जेतै बौआ। तो चुप ना, ओनाहिते बैठा देबै। अंकल, हमरा कहले छलियै जे रे अंकल। हाँ पापा। अरे। हमरा कहले छलो आईफोन सेव वाला दे। हाँ हाँ, एहि बैग में रखने छी, चल घर में दै छियौ। घर में ना, ये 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 कम कम। देखै छियै। तऽ दू ने धिया पुता है। हम बुझै छलियै, ताहि दुआरे ऊपरे में धऽ लेने छलियै मोबाइल। हम कहलियै मंगबे करतै हमर बौआ। देखिए, 3 गो कैमरा वाला आनि देलियै। तीन अहूँ लागी छियै ने? हमरो ला। ओहि भीतरी में धरने छै एहिमे। तऽ ई मोबाइल के कोन का बट। देखी देखी देख, देखी छी, धरू, धरू। रह दही ना, काम लागि कोई बात जेतै। नहीं, फुटि गेलै ने, कोई बात नहीं, फोन दोसर एगो किना फोटो देब। एगो फोटो। ई तीनू फैमिली मिल के एगो फोटो खींच ले। हाँ हाँ। तो हटा ना, मम्मी तोर खिचा ले। ना। ओ, तोरी के ती घीच ना। पप्पो रहतै। आब एनी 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 कनी स्माइल दऽ कऽ। हाँ, खींच खींच। हटावा ना हाथ, तो हटा ना कनका। देखै छी। घीची छी हम दुनू गोरा। अब बहु दिमाग खराब। हम आईफोन लऽ ले लेबै। नहीं नहीं, खींच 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 खींच। ले। स्माइल। 15 तारीख कहलकै या कि 17 तारीख कहलकै या, पूछे ले चोकरे फोन कऽ के कहिया फ्लाइट है। लड़की वाला अलगे हमरा देह पर हवा चढ़ल, कहिया करब कहिया करब। गेलै रिंग, देखी तऽ उठबै है। हेलो, आ एखन ने फोन उठबै छली, कतऽ बिजी रहै छी? ओ तोरी के, कतऽ बिजी रहबै? आ ड्यूटी में से अयली आ मुँह कान धो कऽ बैठल छी अखन। आ ये तऽ फ्लाइट कहिया हवा, कनि चिकन से कहू, लड़की वाला पूछै छल हमरा से। ले ना, बाद में बात करू ओहि सबके, झूठे के रहै छै दिमाग खराब करैत। लड़की वाला? हैं नहि, ओ हमरा काका बेटा के बियाह करे के है ने, तऽ ओकरा लागी कही लड़का वाला अबै ही दूरा पर। उहे वैसा आगा नहीं होबऽ के चाही कुछो। हाँ। है ओहो, कथी करै छी? कहिया आबि से डेट कह, हमे अहाँके बड़ टाइम लगी हबा। कहलियो 15 के फ्लाइट है, 17 के घर एबो से कहने रहियो ने। हाँ ले। पापा हो। होतै, आ ले राखै छियौ। कम वेतन के बाद ने। के चलो? चलै घरे से फोन करने। चला ना हमरा जरूर घूमो। घूमो जेबी कतऽ? चला ना, कतु कतु नहीं का आईफोन देखती तब न सारा सब पीछा लग जाए। रे। चला। जो ना तू नहीं जाते कतुक। आ जोती त कथी भऽ जेतै? कैला बेसी बाप जे करते मारबो थप्पड़ घिच के नहीं। तोरी के छोड़ दे धिया पुता। रे बेटा है, जाओ घूम आब है ना, हम दोसर खाली जेबो, जा जाओ। छौड़ा के हमरा बुझा दुख लागि गेल। है चुप, ओते माया नहीं देखाओ, पहिने तऽ कहि दै छी। हमरा ला कथी ले लिअ से पहिने देखाउ तऽ। तोरी के यहाँ अहूँ लगी लेने छियै, बेटो के देलियै आईफोन। कथी लेने छियै? के देखियौ ने कते रियाल के जे बाते छोड़ि दियौ। देखिए, एहि सब पहिने सोना बैठाइले, सोना प्योर सोना है। देखियौ कते भारी है, वजन देखियौ ने पहिने। सोना के होइयै? तऽ गई दैया गई बाप जिंदगी कहियो आँखि नहि देखने 35 छियै। से 35 से रियाल पड़लियै, बुझियौ कते। आराम से आराम से लगा। कोनो लाउ न लगा दै छियै। हम लगा लेलियै, नीक लगे है। हाँ नीक लगे, कनि आओर कसू न। ये गर्दन लटि गेल छै, नहि देखै छै पेट में पेट सटि गेलै, ताहि दुआरे गर्दनो लटि गेल है। ठीक है, आब घूमब फिरब नहि, खायब नीक नीक चीज तऽ मोटा है। बढ़िया लगे है। हाँ। हाँ तऽ कहिया जेबी घूमऽ लागी होनी? घूमऽ कहिया चलू, बेरिया में चलै छी ने। हाँ, साड़ी कहाँ लेलियै से कतऽ धैलियै? साड़ी आ ओहि बैग में तोरी। चलू घरे देखा दै छी अहाँके। चल कन्या हे, कन्या में ना हे, घर में नहीं छा हे। कहाँ बज जाइ है के? कथी भेल? आई हे, तोर दियर कहिया आबै छौ? 15 के फ्लाइट है आ 17 के घरे रहतै। 17 के घरे रहतै? गे दैया गे, आ कनका हमर घर वाला छलै काजू किशमिश बादाम आ कथी न कथी कहियो गो, हमर घर वाला कहै छलै फोन पर मोटाइ वाला कानून सब छलै कीन के धैने, आ से सब रूम में रहि गेलै। हाँ तो ओकरा अपने घर फरी चली अपने इमरजेंसी में अभी है तो यहाँ के सामान क्यों ना के लेने आए ता हे कथी के इमरजेंसी छले ह कनका सामान लेके आमे कथी के इमरजेंसी पड़ गेल छले दीदी उ बियाह करे लागी अभी बुझलिए हमरो लागी कहाँ कुछ ले ले है उ सीधे कह केकरो लागी कथू नहीं लेबो खाली हमरा होय वाली घर वाली लागी कनका मनका सनी सब लेबो आ ककरो ला कुछ नहीं तै पर नहीं लेने होत कैला पिताई छी हम केला पिता हमरो समय आते त तकरा देखबै दैया कोनो हमर पाल नहीं आते से ठहरा ना कोला पिताई छी ई सब तार कोनो कर्म के नहीं केकरो बात नहीं बुझता है सर्दी लागि गेलै के पानी पी ली जे सर्दी लागि जाए आइए कैला छी बैसा तोरी के घर में नहीं बढ़िया लगे छला हमरा ए बैसू अबै छी ठीक कनी रूपचनमा के फोन कऽ लै छी ओना तऽ केकरो नहि कहने छी जे हम नेपालमे चलि आयल छी एक बारी जिगरीके फोन कऽ लै छी देखै छियै कतऽ है फोन फोन तऽ जाइ हेलो हेलो के बजै छै र रो रो नंबर चिन्ही ना नंबर हैं नंबर 96 96 हैं ई तऽ डमरू भैया के पुरनका नंबर हेलो डमरू भैया छ हाँ रो बिसरि गेली बिसरि गेली आय आय हाँ तोरा दिया कहै छलै विदेशे में है आ घरे चलि एलै हाँ ए घरे नहि आयल छियौ तोरा नहि कहने रहियौ जे विदेशे से एगो लड़की जरे बात करियै हाँ ओकरे ला आयल छियौ दुबई लोग विदेश से अबे तऽ पहिले अपना घर अबे है कि छोड़िए मौगी के घर में चल जाए है दो तोरी के घरे हमरा के आ रहो कतऽ जायब घरे आय आब एकरा जरे बतियाइ छलियै सामान लेने छै एकरा लागी आ कहलियै पहिने एकरा दऽ देबै आ तब घरे एबै ए ठीक है ठीक है मत कर मत कर डमरू भैया तोरे जिंदगी है मत कर ए सुन ना ई बात सब कतौ नहीं बाजे हम अपन जान के तोरा कहलियो जे बुझ जो भाई ओ केहन बात करै छ भैया ओ तोरा बात के हम घोटे छी आ हमरा बात के तू घोटे छा हम केना केकरो लग बोल देबे हो से कहि देलियो केकरो नहीं कहा एबौ ना तऽ हम फोन करबौ अबे अच्छा ले ये हाँ अही ले लिअ कहू ना कोन काम है नहीं कोनो एहने घूम कथी खैलियै आइ हम खस्सी के मांस खैलियै या ए मेहमान सब आयल है ओहि दुआरे नहीं मेहमान का है हमर भाई है भाई हाँ है अहाँके बेटा कोई छल हमर अंकल आयल है हाँ होत कहने कैला कि हमर बेटा नहीं मामा के मामा नहीं कही अंकले कही है गे दैया ये हम अहाँके एकटा भाई के चिन्है छी मजेकरा नहि चिन्है छी बक विदेश रहै छलियै तऽ अहाँ केना चिन्हबै हाँ भाई खाओ की तू बात बदलै छे कैला की तोहर बेटा कुछ और बात बजिया तू कुछ और तोहर बेटा एते मूर्ख नहीं हौ जे मामा के अंकल कहतो इला बेकार में झूठे के मुंह लगबे ई से नीचा के दैया केना सात रंग के मुंह करी यौ सरकार हम बजै छी तऽ पीत लहरैया ना हमरा कला पीतल हे तब हमर माय कही गांव में नहीं रहला अपना सबके गांव नहीं है नहीं पढ़ल लिखल गांव में कोई अशिक्षित है नहीं सब एकदम गंदा दिशा में जाय ही सब कोई हाँ जकरे तकरे घर में घुसा ले छियै आ भाई आ साई बना ले छियै के अहाँ से चुपचाप कहू नहीं तो हम सबके कही हे ओहि के विदेश से नहीं हमरा दुनू मतारी बेटा के खर्चा सब जोड़ि दी ए बियाह के कुमार है बा कुमार है हमरे पर गे है बियाहल के कोनो के पकड़ती बहुत छर्रा सबके बहु जखन मर गेल जरि गेल रहती तकरा ई कांच कुमार के बियाह कर देती नहीं कैला या हम नहीं छियै से हमरा पर रहतै दोसर पर केला जेतै या दिमाग नहीं छो आय यहाँ ना मौगी मिल रहा हे यहाँ जाओ त घर हमर बसबै ले कि घर उजाड़ै लिए कला बजे जवान बात सब तू कला नहीं बचतै ओकर साय ऑलरेडी छोड़ देने त उ कोनो छोड़ल छाड़ल मर्दावा पर जेतै कि तू कांच कुमार छ जाना कते चिकन चिकन छौरी मिलतो ये ढिमकिए अहाँ तऽ से गेली कि नहीं गेली पढ़ल लिखल छी तऽ अपना घर में रहब हमरा लगन नहीं अपने घरे जाब के घरे मांस भात थोड़ी खाए आयल हाँ छी तऽ कैला बजै छी पढ़ने आँय? थोड़ी करने है हैं तू बुझे छ तोरे जका हम छी मौगी रखना खर्चा जोड़े छी की हे कह दै छी हम बेसत्तर कह देब अखन तऽ कह दै छी करियौ तऽ ना। गेली कि नहीं गेली कि डरा नहीं गेली हम डरा गेली डरा दोसर कोई ढिमकी नहीं हौ कई बेर कहियो अपना माता अपना मतार बाप के भाई भौजाई के कुल खानदान के देखगा ना अहाँ एहन से जाउ तऽ निर्लज्ज जी कहाँ करता कतना लात जूता मारि कऽ भगबै छी तऽ नहि भगै ही अहाँ हमरा की लात जूता मारब मारलक त अहाँके साया के लात जूता। हम मारतै नहीं, हम मार खाली त हमरा मारतै, यहाँ के कथी जाइ हबा तो बच जाइए, साय के बदला साय पहिने छी नहीं। आय के छलै दिमाग खराब कर देलक, हमरा उठि कऽ भागऽ पड़ल ओहिसँ। गाँव के एगो दू छौरी लबरी सब छलै त ओकरा बात के बुरा नहीं मानै छी हम, आज सोहाई हऊ। खर्चा तीरे छी हम, रहै छी हम, तऽ दोसर गोरा केला बाजत। ए दोसर कोई बस त मुंह नहीं न चलाबे दोसर कोई के। आय चलू आउ। मम्मी गे अंकल के 3 दिन बाकी है नहीं आब के? 3 दिन का दूध नहीं गए। हाँ हाँ 3 दिन, 3 दिन ना? हाँ यानी सब बाहर ना 3 दिन बाकी है। 3 दिन के ना फ्लाइट पकड़ तू 15 के 16 काठमांडू। केना है खबर? ठीक है बच्चू ना। अब बैठी छी कथी के डिस्कस में चले दुनू मतारी बेटी के डिस्कस आबो वाला है हमर डमरू ना। हां तो एकरा अंकल कखनी दिस छटपट्टी लागल कहिया आते कभी आते डेट खाली पूछते रहे, तो उहे दुनू मतारी बेटी बतियाइ छली। कहिया आत से? 15 के फ्लाइट 17 के घर। बे घुसते रहबे तू। 15 के फ्लाइट है 17 के घर, 15 के फ्लाइट है 17 के घर है। कथी बाजै छी 15 के फ्लाइट 17 के घर है? हम नहीं बाजै छी, कुछो नहीं भेल हुआ। तोरे मतार कहियो तोरा अंकल दिया 15 के फ्लाइट आ 17 के तू घर है, आ हम कहै छु 17 के नहीं है तू घर है। कहिया जीत अहाँ के पूछ के आयत गार्जियन छी हम, हमरा कहल के 17 के अहाँ के कहिया कहि देलक? गार्जियन तू छी डबरू के? नहीं त तू छे लखवा वाला। हम कहाँ छी, हम तो कोई नहीं छी, हम तो कहने छी हम कोई नहीं छी, हमने दौड़ नहीं दिया हम एगो कथी कहलिए ओत कैलक ज्ञान पढ़बै छी हमरा कहू ना। तोरा आर के तो बहुते दिन बाकी है सने हमरा। सोने सोलह का आयल हा। तो नहीं तोरा लागी अभी आय विदेश से अभी तक खाली हाथ है अभी है ई कुछ लक अभी त लक अभी त तोरा आर के लागी कुछ लक आयल हो। अहाँ लागी लक आयल है? ओए जकरा लागी लक आयल है तकरा ला डमरू बैठल है। है गुस्सा दिया छ डमरू बैठल है, डमरू के फ्लाइट होती 15 तारीख के जमाउनी है त जबै 15 तारीख के कहबो त झटका लगतो झटका। ये कहलो ओते बात बनबे छी अहाँ, कोनो बात छुपल है की? हां अहाँ और सब बात छुपे ने हां। डमरू हमरा फोन केने छल बुझलियै, एगो मौगी के घरे उ अखनी अरल है, अहाँ आर के कहया जे 15 के फ्लाइटे होते। हां ओकर फ्लाइट भ गेल 10 तारीख के बुझलियै। हां हे भाई 10 तारीख के फ्लाइट वाला 12 तारीख के मौगी के घर है। हां आइ 13 तारीख है कि नहीं? 13 तारीख आइ हमरा फोन केलकी है आ कल के उन्होंने से सामान उमान दऽ कऽ सामान उमान दऽ साहब बुझी मौगी लगा ले तो सामान दिया जाए। आया अहाँ के हम छी जमा के पहिले कहि देलक त अखन हमरा घरे खबर पुगलिया। भोर चुगला छी अहाँ एक नंबर के। स्टेशन चलि गेल छलै, स्टेशन पर चौक मुड़ी खाय। स्टेशन चलि गेल छल करै छी अहाँ। नहीं नहीं मैं तो चलि अगर मौगी सामान मार छल कुछो कह देलकी तब आय हमरा से मौगी मांगा दिया कोनो थाओ खबर नहीं, अहाँ बजै छी तब बुझै छी हम। हमरा लग बेसी बजबो नहीं कर कहि देने कतऽ के मौगी कहू ना, हमरा कुछो था ना जो भागै से। देखो पूछी न कोन गाँव। एना के बाद न कनी प्रेम से बाद न जुआन जान दियो रे बहिन। चॉकलेट सब लऽ लेने हो। ए, चॉकलेट कथी? भगवान ओकरा लगी लड़की खोज मौगी जने फंस गेल मौगी जने। ये लगा दे फोन। एते ता ओइ मौगी के बहुओ है। बेटा गई। त ओ छोरा के नाम कथी न कथी न नाम वीडियो कॉल हमरा जने एक दिन बतिया लिया। ये नाम तब हमने जाके गोली देखा। गोली नाम रहे गोली। हमरा नहीं मतलब है देखियो हम एकरा लागी लड़की खोज छी बियाह कर लागे छी कई साल से आब त नहीं आबे छलैया आ एई बेर आले त हम चलि गेली कोन मौगी हमर सब रे फसल हे हम नहीं फोन करब भौजी बुझलियै, हमरा पर शंका मारि देती ओकरा कि ई सार कतौ जाके कहि देलकै, हमरा कहने छलै नहीं कहैला। अहाँ एना करू घरे जे नंबर बोकै छल डमरू भैया वएह नंबर पर फोन मारू। मारू? हाँ उन्होंने फोन लागत। इंडिया के छोड़ देना ई त एक नंबर के है यहाँ, लेकिन हमरा पहले त कह देती तब ओकरा फ्लाइट हम नहीं रखवा देती आय हमर नाम नहीं आबै भाई बंठा कहीं करने तन सब खेल देल दाई के नाम भौजाई के लख मोबाइल किनका लो न मोबाइल जल्दी गए लो न जल्दी सब अपना में पानी फेर देलक घर में चाट में लग दी ई लखवा वाला नाम गाम घिना देलक जानते हमर मर्दाबा त काटि देतै कथी एहि लगी बियाह बुझाइ नहि करै छलियै कोनो मौगी के संग दिन त कछु हमर छौड़ी दुनिया में का मरि गेल है आय ई रूपचनवा के नहि कहै त हमरा धियान अबैया बुझै छियै गेला ना मोबाइल के छोरी के कहाँ पाकल हबे डम्हाइले एखन एहना खइयो ना ताकत होत लू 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 मस्त लगैया। नीक लगै बेटा? बढ़िया नहीं लगती निमन चीज आय। कहलियै कथी है हम घरे जैती। कैला यै घरे कत करा जइबै? तोरी के आइ एक गोरा जानला हम 3-4 दिन रहबै त फेर टोला में हाहाकार मचि जेतै। जरूरी नहीं है हम छी न त अहाँके कतौ जाय के जरूरी नहीं है। आ कोई जानतै, कोई जानती तऽ हम फरियावला तैयार छी ना। अहाँ फोन कऽ के बड़ कहै छलियै पोठिया माछ हमरा बड़ नीक लगैए, नहि मिलिए ओइया। चलू आइ बाजार आ कीनै छी आ बढ़िया से बना के अहाँके खियबै छी। तो तोरी के हमरा पोठिया माछ बड़ पसंद। हमरा पोठिया माछ कदे कोई खाइ आब तऽ सात समुंदर पारो भऽ के खाइ। हाँ तऽ बाबू हे कहला कि हमरा बाजार के ना पोठिया माछ दिए लाजवाब रहिए, तो सात समुंदर कर दिए, आठो समुंदर जे पार देबे ने तैयो नहीं मिलतो ओहन मछली। हे अंडाइल वाला पोठिया ले बुझली। हो तऽ यहाँ अपने से पसंद कऽ के लेब नहीं। ये बौआ एनी आउ का है कथी एनी आउ ना काम अहाँ के तऽ हाय लाओ केना बजही दीदी यै। कन्या अखनी झगड़ा नहीं कर ना, काम लिए के चल ना, की भऽ गेलै? कहलियै बौआ कहू ना अभी कहाँ कहलियै? झोटापुर इहे गाँव है जी, इहे छै झोटापुर। कहलिया कहू ना कथी कहै? हाँ, एगो जमोगी है रसीली नाम है, ओकरा बेटा के नाम कथी छलै दीदी? गोली। ओकर घर कतऽ है? ओकर झोटेपुर में है। जाय ओइ कता है हमरे पड़ोसी है, ओइ साइड से ई बिचला घर है ओइ के ओइ पार के घर है रसीली के। कोन काम है? काम आ ओकरा घरे के सब रहै है? ओकरा घरे कोई नहीं रहै है, बड़ दुख हो ओकरा, दुनू मतार बेटा रहै है आ घर वाला जे रहै झूठा छुट्टी कऽ लेने। अभी तऽ हाल फिलहाल में ओकर एगो यार है आयल विदेश से, हे कोन रे छाड़ा के फसैले दीदी के कहू, छाड़ा जे है सुंदर अत्ते के तबाह कहै आ ई रसीली फंसा लेने आ भरखरे विदेश से सामान सब लऽ के ओकरा घरे। चारि गो चॉकलेट रहे हमरो देने परसू। कथी कहै छी हमरे देवरी बजार खसुआ आइ कई साल से कहै छी बौआ बियाह करे ले आब विदेश से नहीं अबै छलैया, बड्ड मुश्किल से मानलैया। गाँव फुला अहाँके देउर ह आ ताहिमे कहै छलै इमरजेंसी में आयल है। पता तऽ देखियौ ओना ओना नहि बाजू की तऽ हम आब ढोल पीटी इमरजेंसी है ना, ढोल पीटू सब लकले हल्ला करै छै हे ई मौगी के निर्लज्जी भेलै देखियौ तऽ साँइ के छोड़ि के आयर मारत है। आ अहाँ के देउर के निर्लज्जा है, हमरा कथी कहै? अहाँ जाउ ना, हम ओकरा पोसी पालै छी कि अहाँ पालै छी? एहन बड़हन झट्टा के चप्पल खोल के कला नहि मारै छलियै आइ? आया ये पोसै छियै। हाँ, बाप रे, ये एकटा बेटा है एतने टा के, एतने टा के छड़ा रहै तऽ साँइ छोड़ि के चलि गेलै आ खा पी के जे जुआन बलंट भेलै केकरा पाइ के, वही चितकबरा के ढौआ के। के मतलब हमर देवर बहुते पैसा सब देने होती ना, बहुते करोड़ो ढौआ के ढौआ नहीं बुझी हे दीदी। ट्रेंड फॉलो करी है, नया कपड़ा नया खाए वाला चीज मोमो चाउमीन फल फूल कुछ नहीं ओकरा घर में कह। आये बौआ तो अते की नहीं नया नया साड़ी सब खाए पिया घूमे है तो टोला के लोग सब कुछ नहीं कहै है। जइयो ना कहबै एकटा बात के तऽ तोर पर ही नहीं दै है, ताहि दुआरे टोलो के लोग कहै एहने है। ये बौआ कथी कहै छी? हम सब लड़की खोजै छी ओकरा बियाह करबा लागी आ हमरा ढौआ जे कभी पठाबा, घर बनेने छी तऽ कनि मनि कर्जा हेतै कनि ढौआ पठाबा तऽ भौजी से हे ढौआ नहि देलखिन, एटीएम फँसि गेल फल्लाँ फँसि गेल, बड बहाना मारिया आइ था भेल हमरा। ए से कहै छल एटीएम फँसि गेल है, एटीएम कतौ नहि है फँसल, रसीलिया घरे फँसल है। ये दीदी एकरा बेटा के जे देखबै खेलौना सब ना छक पड़ब अते है किन्ने। हमरा बेटी के बजर खसो लखवा वाला 5 साल से विदेश में है, 5 गो चॉकलेट नहीं जनी दूर दूर आई बेरी आई दीदी तऽ कहने छली से लऽ के आयब। ताहि दुआरे हम कहै छी अपन समाज पढ़ै लिखै नहीं है तऽ गलत दिशा में जाय है। है हमरो सबके घर वाला हवा विदेश में कहाँ ओना करे है, ध्यान देबै नहीं तऽ ना ना हमरो सबके घर वाला ओन करबे नहीं करैया। चलू ना कोनो बात नहीं है, कनिका आगा बढ़ू गेट लगा ले छी। आया आया चलू तब गे माय के चलू ओकरे घरे जे डायरेक्ट झोटापुर में के झोटा में लपटा गेली लखवा वाला कनिकवा। अब हमरे सबके दऽ देलियै, अहूँ खाउ ना ले बेटा को। ए नहीं खबो आप, नहीं खेबियै? मन फटि गेल। खाउ ना ले। आउ ना दीदी। आँय? हाँ बौआ कह दे। नमस्ते। नमस्ते। नहीं डमरू बौआ बाबू कहिया अइली विदेश से? 17 तारीख के कि 15 तारीख के आ कि 12 के कि 10 के? आइयो अइली। कथी या शरम नाम के चीज नहीं है बा। हम सब होता ये रे प्यारा तक जे विदेश आबे त तब आ ई मौगी जा के एकटा जनमल जाए आई के मौगी निर्लज कह दै छी हम चीर के राख देबै मार ले तऽ छोड़ब चीर ना। के राख देब साँय छोड़ के यार राज धरे से लाज नहीं धरतै नहि तऽ हमर ये गठबंधन कइने कनिया वाली देखो ना गठबंधन। हाय छोड़ मोबाइल के कैसे के कर है मोबाइल? ई हमर बाप देलकै कोन मोबाइल। बाप कोन? या ई बाप। अच्छा बाप तकली बन गेलै आ तोर के साँय आईफोन चल वाला दऽ देने हा। कथी मन में हवा अहाँके धिया पुता छोटका मोबाइल नहीं चलबे ताहि दुआरे कल का फोन लेने है पापा ताइन दे बाजी छोड़ दी ना चटिया आया के हम आके शर्म होया कि ना घर पे इंतजार करते करते मरे छी हम सब गोटा हे निर्लज्जी हे निर्लज्जी छोड़ दियौ ना। बच्चा ये दीदी दियौ ना। ये एकर भाई है। शर्म नहीं लागिया कनको आइए हमार घर वाला को किन के रखने छले सनेस सो लकने आइली है त। अब बहु लागी लकने बहु हवा के हे हमरा लव हे कथी ले ना हाय हमर साया के कथ जाए या सुन तो जाए तू तोरी के एकरा नहीं मार मार छरस के फंसा के निर्लज्जी दियौ ना रंग लालिया मन भैया छै त अपना आदमी के त बचबो पड़ते ने ये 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 सुनू त आय आय रुको रुको दीदी जी पहिने हमर बात सुनू देखियौ देखियौ अहाँ आन आदमी के मारै छी अहाँ के अपन आदमी भल हा समटल हा त अपना आदमी के हाटू ना दोसर के कला मारै छी कैला ई मौका दल के तब मौका रख दे चटौली देखबै नै हाय चुप अहाँ सब देखियौ अहाँ के हम एगो बात पूछै छी हम सब एते सपना जे सजैने छी जब ये मौगी जे फसल रही त कहि भी सकै छलियै आय हमरा कहे आब दीदी 10 दिन बाद आब आई 10 दिन पहिले आबि कऽ कथी कही आय ए बा, हम आया रहबै हम आया हम आया हम आया बात करबै कथी है एगो बात कहै छी अहाँके हम सुधरि जाउ ढौआ जे कमाइ छी ने आ बैंक में जब धरब सैत के त काम देत भौजाइए देखत भाइये देखत उ मौगी नहीं देखत हां सब ढवाया लूटबै छी हमरा अभी के ओकरा नहीं मारियो ओकरा नहीं मारियो छोटे छोटे के नहीं मारियो आय दिन से हमरा घर में दूरा मौगी न त यहाँ मुद्दा दूरा पर देबा से के अपना जलमल हां जमाओगी आए दिन से हमरा देवर जरे जे कोनो कांटेक्ट रख ले त कह दे छी तोरा 10 छड़ा भिरवा के नहीं मरवा देल त हमर नाम नहीं लपली सीधे झोंटा काट के मुंह में करके चला के घुमा ले अच्छा ना सीधा पूरा झोंटा हो जा हां आ सीधा काट देबो से बुझ ले हमर बेटी त सपना से ना अंकल आ त अंकल आ ई अंकल के समाज जात न पर हाय घुस गेल होई गेलै ई। घिसियो ना ये ये अपनो पर सुधर जाओ चल चल हे ये एकर सामान नहीं लेबे सामान मोबाइल नहीं सामान के मार गोली आदमी के मोबाइल दो ना यार ए, जान हे ई जान के बच्चा कह के ये कते गाम के नाम घिन पर लागल छियै आय दिमाग नहीं हवा कनको देखियो अभी तक त चारि गो जने जात आयल छल ग आ कहूँ जब मरद पुरुष दुइयो गयल रहे त खैनी चुना जका बाँटि दी सीधा दिमाग नहीं हवा घर वाला छोड़ियो देलक त अपन मेहनत से कमाओ आ खाओ आ एकरा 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 जाओ ना कोनो चाय दुकान में लगा देबै प्लेट में जाके काम हम आईफोन चल गेल 1.5 लाख का अरे पप्पा छलुआ मम्मी ये अंकल खराब आदमी छलिए ना। अरे बेटा तू अपना घर में कैला आबे देलो ओकरा? अरे बेटा हमारा तोहर उ खर्चा उठबे चले तै लागी आबे देली ओकरा। तो नहीं कान मम्मी कैला नहीं मम्मी हमरा दुकाने नहीं करे पड़े काम चाहे होटले नहीं, लेकिन हम काम कऽ के पैसा लबी घर में, वही पैसा से तुहो खइए हमहूँ खाइब, लेकिन केकरो आस बने रहिए मम्मी। बेटा चल जो हम यहाँ बैठी छी ताले।